खाना खाय लए नहि एलखिन हँ कतेक देर भऽ गेलै आ तखनसँ बैठल छियै हमहूँ नहि खेने छी हमरो भूख लागल यऽ देखी तऽ कतेक देर भऽ गेलै। भऽ गेलौ बैठ ठन के तैयार भऽ के बैस गेलही। यौ तोरो खाना काम काज तोरा नहि सिखा दै छौ आँय? यौ खाना बना जब जब देखे तब तब पैसा पी के चलो दिया। यौ खाना बना के रखने छी देब वो हमारा नजर के सामने से हट के रहो, काम धंधा करके जो बैठ ठन के तैयार हो जाए। लिअ खाना बना के रखने छलियै हन खाउ। फू फू एहने खाना बनबै के की भऽ गेल? एहने खाना बनबै है अपने लगो तो खाना बनबै के नजर के सामने में तू नहीं आयल कर तोरा हम देखे नहीं चाहे छो जे कह देलियो हम हमरा से हमेशा दूरी बना के रखल कर। साला के एहन निकल गेल ऊपर से खमत एहने तेहने बनबै है जेना बुझा उल्टी भऽ जेतै ना मन करे। हम केना केना करै छियै, जखन आबै छियै तखन हरदम हमरा मारिते रहै छियै, एको बेर प्यार से बात नहि करै प्यार छियै। वो तोरा से प्यार करबो, तोरा से तोरा से तोरा से तोरा से प्यार के फेर हमरा बिस्तर पर नहीं आ सुतेला रात के कह देली तो अपन बिस्तर अलग कोले हमर बिस्तर अलग। केना बजै छियै यार, केना केना घर छी, कतऽ जेबै हम? जहाँ जो चुपचाप नौकरनी के तरह काम कर, खट खाना बना खो। हम की करै छी कहाँ जाइ छी नहीं जाइ छी ओकर टेंशन तोहर नहीं, तोहर हमर रिश्ता खत्म। कैला ने करै छै रिश्ता हमर खत्म? कह देलियौ ना बात मानल कर, तू हमरा एक पाई में सवाल छै फुटनी नजर नहीं। पति आदमी के परमेश्वर होइ छै, केहन बात हम बोलै अरे छियै? परमेश्वर तू बोलै छै, तू हमरा नजर के सामने नहीं आई है। ककरा सामने जेबै हम? जेकरा सामने जाके जो, लेकिन तू हमरा जेकरा दिस तू हमरा नजर के सामने नहीं। की कहू जिंदगी हमर नर्क है, जखन तखन आबै छै ने हरदम हमरा मारबे पीटबे करे, एको बेर प्रेम के बात नहि हमरा कहैया, नहि एको बेर प्रेम से बोला होइया। मारि खात खात देह हमर पेत्तर भऽ गेलै। हे भगवान, ऐसा नीक मौत भला। दिया ये दाइ सब एकोटा केओ नहि बाजि रहल छै। देख गे दाइ, गे दाइ गे, कतेक जे मकठिनिया सब छै। आँय, ओकरा अङ्गना गेलियै हन तऽ छुच्छे रोटी दऽ देलकै, कनि नून नहि देलकै। हमरा भूखसँ तऽ पेट दुखाइए। ये कहाँ गेलियै ये? कोइ नहि बोलै छै। पता नहि गाँवमे हम केहन गाँवमे आबि गेलियै से नहि जानि, एकोटा नहि छै से कोइ आबै छै। ये कनि दै जाउ ये, कोइ बजबो नहि करै छै। लगै छै केना जे कहू दाइ गे दाइ गे, एकोटा आदमियो नहि छै लगै छै गाँवमे, सबटा सुति रहलै हन। पता नहि सब राति कऽ सुतै छै दिने कऽ सुतै छै, मौगी मर्दबा एको गोरे निकलै छै गे? एको गो बेदरुकबो से नहि निकलै छै बेौरा सब गे। कहै छी गे गे, कनि दऽ दे ने गे। एम्हर आउ ना। गे गे, खाय लए देबही गे? हँ देब खाय लए, आउ ना एम्हर। गे हमरा तऽ नहि उम्मीद लगैया गे, एहन घर दुआर वाली तऽ बड़ी मकठिनिया होइ छै गे। अरे आउ ना देब खाय लए हम, अहाँ एबै तब ना। देबही? हँ देब। गे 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 सैदुलरी गे, तू हमरा खाय ला मंगलियो त तू काना लगली हन गे। गे की भेलो गे? गे बता नहीं गे, देखी छुच्छे रोटी छै हमरा भूख से लगे एकदम पेट दुखाइयो। बैसू ना। की भेलो बता बता बता, ये कथी भेलो गे? की कहू? तोरा बता छौ, अगर कोई तरह के कष्ट भेल हतो, या से मारने हतो, या ससुर मारने हतो, या सास मारने हतो, या दियादनी मारने हतो, या देवर मारने हतो, या कि बच्चा नहीं हो छौ तैला कानै छै, बता। सब समस्या के समाधान छै एहि झुल्ली बंगलनिया के पास, सबटा ठीक कऽ देबो। बोल बोल। की कहू हम अहाँके अपना दिल के बात? आदमी नैहरा में माइये लऽ कऽ रहै छै आ ससुरा में लोग घरे वाला लऽ कऽ रहै छै, घरे वाला मनुख कहै छै। गे तऽ आगे बता ने के की भेलो, आगे बता सही कथी कहै छी तू, बोल। माँ, हमरा लए भगवान आयल छी, बुझलियै ने? कते नीक नीक बात अहाँ कहि रहल छी हमरा। हे, कथी भेलो से हमरा खोल के बता ने के सजली। ई पहिले बता तो हमरा से पूछिए, घर में के सब छौ? घर में हमर घर वाला ना छै और नहि केओ छै, सास ससुर हमर मरि गेल छै। सास ससुर मरि गेलो? हाँ। तऽ गे तोहर से छौ आ तू छौ, कते नीक से अपना खाइ छै, राज पर छै। दे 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 हमरा खाय ला नहीं ना जो। सएह छै से हमर बुझै छै जे हमर ई घरवाली छी, हमर ई बहू छी, पति पत्नी के कोनो अथी नहि रखै छै, कोनो रिश्ता नहि छै एकरा हमरा लगमे। जे कथी भेलो आगे बता। की कहू, जखन अंगना आबै छै तखन मारि गारि दऽ कऽ केहनो खाना बना कऽ दै छियै तऽ कहै छै हमरा नीक बना कऽ देबे नहि करैया। मारि गरिया कऽ हरदम नेहाल केने रहैया, 12 बजे राति नहि बुझै छै, नहि दिन बुझै छै। अच्छा, तोरा जे छै से झगड़ा करै छौ, मारै छौ तोहर से? हँ, एरे मुख के हरदम धुनि दैया, बुझलियै? तोरा कखनो नहि देखऽ चाहै छौ? नहि, कखनो नहि। गे, ओकरा जे छै ने से दोसर कोनो मौगी सब चक्कर चलै छौ, तो चक्कर काटे के लेल ओ कुछो पढ़ा के खिया देलकै हँ, आ ओहि के तू कोरा जे छै से फेर सोचबही तभी समस्या खत्म हेतौ। तऽ की सोचियै? हम तऽ नहि बुझै छियै ई बात, तऽ ई सब बुझै छियै, हमरा बता दिअ, हम की सोचबै से तऽ कहू तू ने। सुन, हम बतेबो, लेकिन झुलनी बतेतो वही सब पर जाहिमे खर्चा लगतो। अभी हमरा पैसा नहि है, बुझलियै? मर्दाबा मारि पीट कऽ घरवला ने पैसा दै छै। अहाँ हमरा जे बता देब से बता दिअ। ई जे आदमी भऽ जेतै, हमरा जे मनुख कहतै जे हमर घरवाली छी, तऽ अहाँ हमरा जे कहबै अहाँके से हम देब। गे सैदुलरी, एनाही जे छै कएगो मौगी के से हम मिला देलियै आ हमरा ठकि लै छै, झुल्ली के पैसा नहि दै छै, दोबारा आबै छै तऽ चिन्हबो नहि करै छै गे भक्त दुलरी। सुनू, पहिले अहाँ दोसर के बात छोड़ि दियौ, हमर बात राखू। हमरो नाम अंगूरी है, बुझलियै ने? हाँ। हमर बात याद कऽ कऽ राखब। अगर हमरा नीक भऽ जायत, हमर मर्द हमरा मनुख कहत, हमर पति हमरा बुझत जे हमर पत्नी छी, तऽ अहाँ जे कहबै, दान दक्षिणा जे चीज, हम सब कुछ करबै। अहाँ हमरा लए भगवान उखड़ल छी, माँ बराबर छी, बुझलियै? अच्छा सुन, एते कानै छै तऽ हमरो जे छै से आत्मा अथी भऽ गेल। सुन, एगो साड़ी आयल छौ? हँ, साड़ी छै। तऽ एगो साड़ी ली ना, तब तक हम जे छै से तब तक अपना देवता के हम गोहाइ छियौ, जो। ठीक छै, हम साड़ी आनि कऽ दै छी, ओ एकरा से चोरा कऽ देब, बुझलियै? जल्दी लऽ कऽ आ। मारतै। गैस है दुलरी। ठीक छै, हम जाइ छी साड़ी आनै लए अहाँ लए। एकरा हम नहि पैसा देमे गे तऽ ई झुलनी के तऽ ठक ठका कऽ जाय वाली नहि छै, से पता छौ तोरा? आब हम 1 रुपैआ के नून दऽ कऽ आ एकरा दऽ दै छै, एहन कऽ मुँही कऽ दै छै जे अपन पटतै। आ साड़ी तऽ 500 के, कमसँ कम 500 के तऽ हेबे करतै। आ ओना जे रुपैआ मांगते रहए तऽ ई भत दुलरी 1 रुपैआ नहि निकाले वाली छै, बड़ मकठिनिया छै। घरे दुआरिसँ हमरा लगलै ई झुलनी ठकाय वाला छै। ई 1 रुपैआ के 2 रुपैआ के नून के दऽ कऽ आ पहिले हम साड़ी ठकै छियै। अखन ओकरा जे हम देखलहुँ हँ जे गलामे मंगलसूत्र सोनाके पहिने छलै, हमरा तऽ जीसँ पानि टप टप चुअ लगलै। हँ, अइले के भत दुलरी? हँ, आनलियै, लिअ। गे, पेन्हल लेने छौ? नहि, पेन्हल नहि छै। हम मारि पीट कऽ देखै छियै, अथी केने छलै तऽ फेका गेल छै। बैठ। पेन्हल नहि छै। कहलियौ, हँ। ई साड़ी जे देलही, हँ। तऽ हम जे तोरा देबो से सुन, हम तोरा एहन जड़ी देबो जे से के तू चुप्पे चाप दालिमे सब्जीमे दऽ कऽ आ खियैहे तोरा एतेक दुलार प्यार करऽ लगतौ जे ई कतौ जे छै से नैहरे ससुरा ओहन सियान हेतै तेहन तोहर से हेतौ लेकिन एगो बात सुन की कहू ई ने ओहिना साड़ी देलियन तऽ ओहिना देवता हमर छथिन से नहि मानतौ घड़ी खोलि कऽ एहिपर दही दही ने हम थोड़े लऽ जेबौ हे, अहूँ हम देवता के गोहारै छी अहूँ लए मर्दावा देखते तऽ हमरा जाइत नहि रहत तऽ मारि पीट कऽ फेर हे सही दुलरी भतलिए सबटा हम जाइ छियौ नहि नहि लिअ ने केना बोलै छी अहाँ हमरा दही एहि पर सब जल्दी हमरा ले नीक कऽ ले देलक ले एहि पर के दही जल्दी ले। जल्दी गला वाला खोल के दही गलो वाला दऽ गे दिअ फाट सम दही ने के लेट नहि कर देवता पितर देखै छी सबटा देख रहल छथिन हाँ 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 हम दऽ रहल छी सबटा लोक आबि रहल छै गे झट झट खोल ने गे गे भद्र दुलरी चली कान वाला दही जल्दी तऽ सब चीज अहाँ लऽ लेबै गे तो सोहाग मनाबै छै ने गे सैं के छो ने सब ई मंगलसूत्र सैं के भेलो ई साड़ी पहिनै छी तऽ सैं से बात करै छी कान वाला पहिनै छी तऽ सैं से बात करै छी आँय कथी तू जे छै तोरा कमी छौ बात करै छियै मर्दाबा हमरा बड्ड मारि मारत ये आरो खून कऽ कऽ हमरा गे नहि मारतो गे भात दुलरी गे केना तू करै छी गे जल्दी पायल खोल कऽ दही आ पायल नहि देबै तऽ चिल्लै गे। नहि पायल नहि देब हम गे, पायल पैर- सुनू ने ई सब कान नाक झाँपि लेबै पायल देखते तऽ हमरा गे भात दुलरी तऽ ले हमरा तू दै छै कि देवता पितर के दै छी कोई बाप रे दे ई जे प्यार वाला अथी नहीं पर के देबही तऽ तऽ प्यार द्वारा जे छै से नहि तोरा हेतौ तऽ तऽ प्यारे लगन कोई तोरा मानतौ नहि तऽ तऽ ओहिठाम असलहा गौरव रहबे करतौ ये और हमरा मारि खिया देबू देखियौ तऽ जल्दी जल्दी दही देखी तऽ देख रहल छथिन जल्दी के देखी तू देखै छी देखी हमर देवता केना खड़ा छै देखै छी नहि हम देखै छी अहाँ गे तू नहि देखबही ई झुल्ली बंगलिया छी हमर बंगाल के देवता छी तऽ बंगलिया जे बंगाल अपना देवता के अपने ने जानते तू थोड़े जानबही गे जल्दी जल्दी दहिने के झट सना दहिने के पट सन तोहर काम ये हेतौ ये आ चट सन तोहर से ये और हमरा मारत पीटत ये निकाल ले गे आब कथी निकाल उ नहि निकाल लऽ देबो ई नहि छौ। नहि ई नहि छै देखै छै ई सटल छै गाड़ा पर देखते तऽ हमरा और चूर देलक चोरी के मारि मारत अहाँ बात नहि बुझै छियै सब गे बात दुलरी तऽ ओ गरो रहिए जेतौ नहि रहत ग्रह ई नहि देब बुझलियै ओ तऽ देखते सामने मे पड़तै यहाँ नहि बुझै छियै केहन मनुख होइ छै से नीक मनुख छै ओ नीक रहतै तऽ अहाँ लगमे कैंची बैठती हम से अच्छा रुक रुक छू कऽ देखै छियौ ओ ई अथी वाला छियौ गे हँ ठीक छै तऽ हम गोहाइ छौ कहै छियौ के हम दऽ रहल छियौ रुक तोरा एहिके सब्जीमे दऽ कऽ जे छै से खियैहेँ बुझलिही पानिमे दऽ कऽ तऽ अपना सएहके जे छै से खियैहेँ लेकिन पता नहि चलै आ पता जे अगर चलि गेलौ तऽ फेर जेनाही तोहर सएह रहौ तेनाही भऽ जेतौ देखी तोरा कहलियौ ने खोलि लै लए आ नहि खोललिही देखी कोने के बिला देलकै देखी कतौ भी लागल दिया ना जल्दी से नोट मरगावा ले जल्दी अचरा ला अचरा ला ई कथी करबै एकरा हम एहिके ई पुड़िया मे छौ हाँ। नमक बंगाली नमक छी हाँ। एहि नमक के तू चुपचाप रखि दिहे कतौ क तोहर हाँ। दुल्हा नहीं देखो आर की करिहे सब्जी जे बनैहे हाँ। ओहिमे का धऽ दिहे आ चुपचाप जे जतबी सब्जी दिहे जे तोहर दुल्हा खा जाओ फेर दालि दिहे जे जतबी ने दिहे जे खा जाओ हल्का जे छै से पानिमे जखन कतहु नेम्बो आर पानि दै लए तखन कनि धऽ दिहेँ आ पिया दिहेँ आ देखी ने दुइए दिनमे एतेक सुन्दर तोहर दुल्हा मानऽ लगतौ जे चाहतै कि जे एकदम करेजेमे सटने गे गे तोरा नीचामे नहि रहऽ देतौ आ खानो नहि तोरा बनबऽ देतौ तोहर से अपनेसँ बनेतौ ई जे साड़ियो आर अपनेसँ खींच देतौ जो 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 तऽ मानतै ने हमरा खूब से कहू आ हम ई जेवर सब हाँ। हम आबै छौ श्मशानमे गाड़ि कऽ श्मशान में हाँ, ई हम की करबै गे? केना गाड़बै ये ये हमर सामान नहि श्मशान में गे गाड़बै गाड़ि देबो आ फेर हम आबै छियौ काल्हि खुने तऽ लऽ कऽ अयबो तोरा देखै छी देवता दीदी हम की करब गे हम ई सब देखै छी हम पेन्है छी सब अहाँ अपन नंबर दऽ दिअ ने अहाँ से बात करैत रहब गे बंगलिया 64 एकरा नंबर गे हमरा सबके नंबर कहाँ से अयतै गे मोबाइल नहि अहाँ सबके मोबाइल कहाँ से अयतै गे ठीक छै हम अपने आबि जेबो तू चिंता न कर हमे देखै छियौ ने ई पेड़ तोरा छौ घर लगे ई मकान के सबटा हमरा याद छै हम अयबो जो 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 ने याद हाँ हाँ जो ठीक जो छै जाइ छी जो बात जरूरी ध्यान रखे बाजी मारि लेलक झुलनी ई झुलनी बंगलिया छै एकरा तऽ जे छै से केहन केहन ठकेबे नहि केले आ केहन केहन ठकै वाला तऽ सबटा भगले पीछा हम ठकाय वाला छियै, हम तऽ ठकै वाली छियै। एह, एतेक भरि पायल, ई मंगलसूत्र, हैं, जब 500 रुपैआ मांगतियै तऽ नहि देलकै। ई 20,000 से ऊपर के जे छै से सम्पत्ति हमरा आब हाथ लागि गेलै। भाग झोलनी, एते ओकर संग।